आ लम्बाई के लम्बाई स्क्वायर, हाँ, लम्बाई आ गुना स्क्वायर। हाँ, तऽ क्षेत्रफल तऽ निकलिए गेलै। तऽ क्षेत्रफल भऽ गेलै अरे लम्बाई। अहीं लम्बाई स्क्वायर कऽ के ई कोन क्षेत्रफल के किया निकालि रहल छियै? ई कोनो वर्गाकार टेबुल थोड़े छै। टेबुल के शेप आयत में छै, आयताकार रेक्टेंगुलर छै और आयत के क्षेत्रफल होइ छै लम्बाई गुने चौड़ाई। हे, तऽ अहीं बनि जाउ, एलियै, करू गुना भाग करू, हम जाइ छी। ठीक, जाउ भौजी, हम जाइ छी। ओहिमे अहीं सब कऽ लिअ वाला कोन बात भऽ गेलै? ठीक छै, अहाँ करू, करू, अहाँ करू, देखियौ। हमरा डिस्टर्ब नहि करब आब। यौ, कहलहुँ कि आयल छथिन, कनि बेड ठीक करा लीतियै। 10 बेर थोड़े एथिन। देखलियै अहाँ सब? लेने छियै, कनि गड़बड़ भऽ गेल छै कनि। हाँ, तऽ ठीक, अभी कऽ दै छी, रुक। ई वाला की वाला? वएह वाला, कहिया से कहि रहल हाँ। छियै। अभी भऽ जेतै। कोन वाला ई? वएह वाला छै कनि। हाँ, तऽ कऽ दै छियै ने अभी। इएह अछि अहाँके, अखन बेड ठीक कराबै वाला बात बीच में किया घुसा देलियै? मतलब की आश्चर्य अछि अहाँ सबके पता। आब आयल छै तऽ कहि देलियै करऽ लए, एहिमे कोन बड़का बात भऽ गेलै? आब 10 बेर थोड़े हेतै बेड ठीक करऽ लए। अखन ओ दोसर काज बुझिते छियै केना काज कऽ रहल छथिन, नहि कऽ रहल छथिन, आब ओहिमे बीच में आब ई दऽ देलियै।